कविता किचन मैथिली में अहाँ सबके स्वागत है। आइ हम बनायब हल्का फुल्का बहुत ही टेस्टी सॉफ्ट और चटपटा नाश्ता। ई नाश्ता टेस्टी के साथ बहुत हेल्दियो है और बनाबो में बहुत आसान है। तो चलू शुरू करै छी। तो एतऽ पर हम एकटा जार लेलहुँ हैं, एहिमे डालब आधा कप चूड़ा, एकरा पोहा सेहो बोलल जाइ छै। आब एकरा पीस लेब। तो देखू एकरा हम पीस लेलहुँ हैं। एकरा एकटा बाउलमे निकालि लेब। आब एतऽ पर हम 3टा कच्चा आलू लेलहुँ हैं, ई मीडियम साइज के आलू अइ। अब सबटा आलू के कद्दूकस कऽ लेब। आलू के छील लेलहुँ हैं, छील कऽ आलू के कद्दूकस करब। तऽ देखू हम सबटा आलू के कद्दूकस कऽ लेलहुँ हैं। आब एकरा 2-3 पानिसँ बढ़िआँसँ धो कऽ साफ कऽ लेब। ई रेसिपी बहुत सिंपल अइ। ई नाश्ता बड़कासँ लऽ कऽ बच्चा तक सबके बहुत पसन्द अबै छै। तऽ अहूँ सब एहि रेसिपीके एक बेर ट्राई जरूर करब। एकरा नाश्तामे या शामके टाइममे छोटी मोटी जेना भूख लगैए ताहि टाइममे एकरा बना कऽ खा सकै छी। ई अहाँ बच्चाके टिफिनमे भी दऽ सकै छी। तऽ देखू एकरा हम 2-3 पानिसँ बढ़िआँसँ साफ कऽ लेलहुँ हेँ। आब एहिमे पानि डालि देब जाहिसँ कि आलू काला नहि पड़त। गैस पर हम एकटा पैन चढ़ा देलहुँ हेँ। एहिमे डालब 1 गिलास पानि, कनि नमक डालि देब, आधा चम्मच कूटल लाल मिर्च डालि देब, आधा चम्मच काली मिर्च पाउडर डालि देब और 2 चम्मच तेल डालि देब। आब एकरा बढ़िआँसँ मिला देब। आब पानिके कनि गर्म हुअ देब। पानिके ज्यादा गर्म नहि करब। तऽ आब पानि कनि गर्म भऽ गेलै। आब एहिमे कद्दूकस कयल आलूके डालि देब। एकरा बढ़िआँसँ मिला देब आओर एहिमे उबाल आबऽ देब। तऽ देखू एहिमे उबाल आबि गेलै। आब एहिमे जे पोहाके पिसने छलहुँ हेँ यानी कि चूड़ाके, ओ चूड़ाके एहिमे डालि देब, पीसल चूड़ाके, आओर 5 सँ 6 चम्मच सूजी डालि देब। आब बढ़िआँ जेना एकरा मिला देब आओर एकरा गाढ़ा हुअ तक एकरा पकायब। एकरा लगातार चलबैत रहब। गैस एतऽ पर मीडियम केने छी। एकरा मीडियमे आँच पर पकबऽके अइ, एकरा फुल आँच पर नहि पकबऽके अइ। एकरा लगातार चलबैत पकबऽके अइ, नहि तऽ एहिमे छोड़ि देब तऽ एहिमे गाँठ पड़ि जायत। एहि लेल एकरा लगातार चलबैत रहब। तऽ देखियौ आब बढ़िआँसँ गाढ़ा भऽ गेल छै। तऽ आब गैस बन्द कऽ देब। आब एकरा एकटा बाउलमे निकालि लेब आओर एकरा बढ़िआँसँ ठण्डा हुअ देब। ई नाश्ता खायमे बहुत टेस्टी लगै छै। एक बेर अहाँ सब बना कऽ जरूर देखब। तऽ देखू आब ई बढ़िआँसँ ठण्डा भऽ गेलै। तऽ हाथमे कनि तेल लगा लेब आओर तेल लगा कऽ एकर छोटका छोटका बॉल्स बना कऽ तैयार कऽ लेब। ई नाश्ता बनाबऽमे कोनो ज्यादा मेहनत नहि छै। तऽ देखू हम एकटा बॉल बना कऽ लेलहुँ हेँ। एकरा एकटा प्लेटमे राखि लेब। अहिना सबटा बॉल्स बना कऽ तैयार कऽ लेब। हमर वीडियो अहाँ सब कतऽसँ देख रहल छी कमेंटमे जरूर लिखब। तऽ देखू हम सबटा बॉल्स बना कऽ तैयार कऽ लेलहुँ हेँ। आब एतऽ पर हम एकटा छलनी लेलहुँ हेँ। एहि छलनीमे बढ़िआँसँ तेल लगा देलहुँ हेँ। आब एहि छलनीमे सबटा बॉल्सके डालि देब। कनि कनि दूरी पर डालब, कनि हटा हटा कऽ डालब। तऽ हम सबटा बॉल्सके छलनीमे डालि देलहुँ हेँ। चलू आब एकरा स्टीम कऽ लै छी। तऽ स्टीम करऽके लेल हम एकटा बर्तनमे पहिलेसँ पानि गर्म हुअके लेल डालि देलहुँ हेँ गैसपर। तऽ देखू पानिमे उबाल आबि गेलै। तऽ आब एहि छलनीके एहि पानिके ऊपर डालि देब। पानि एहिमे टच नहि होबाक चाही। आब एकरा ढकि देब आओर 10 मिनटके लेल एकरा पकऽ देब। तऽ आब 10 मिनट भऽ गेलै। तऽ आब गैस बन्द कऽ देब आओर एहि छलनीके एहिमेसँ निकालि लेब आओर एकरा कनि ठण्डा हुअ देब। फेरोसँ गैस पर पैन चढ़ायब। एहिमे 2 सँ 3 चम्मच तेल डालि देब। तऽ आब तेल गर्म भऽ गेलै। आब एहिमे डालि देब 1 चम्मच राई, 1 चम्मच जीरा, 2 चम्मच तिल आओर करी पत्ता डालि देब। आब एहि सबटाके मिला देब। गैस धीमी रखने छी। आब एहिमे डालि देब 2 सँ 3 बारीक काटल हरी मिर्च। तऽ एकरा बढ़िआँसँ मिला लेलहुँ हेँ। आब एहिमे डालि देब 1 चम्मच चिली फ्लेक्स आओर 1 चम्मच मैगी मसाला डालि देब। एहिके जगह पर अहाँ चिकन मसाला भी डालि सकै छी। आब सबटाके बढ़िआँसँ मिला देब। साथे एहिमे 1 चम्मच नींबूके रस डालि देब। मिला लेब बढ़िआँसँ। आब एहिमे सबटा बॉल्सके डालि देब। आब एकरा मसालाके साथ हल्के हल्के हाथसँ बढ़िआँसँ मिला लेब। तऽ एकरा हम बढ़िआँसँ मिला लेलहुँ हेँ। आब एहिमे हरा धनिया डालि देब। एकरो बढ़िआँसँ मिला लेब। तऽ मिला लेलहुँ हेँ बढ़िआँ जेना। तऽ आब गैस बन्द कऽ देब। तऽ लिअ, हल्का फुल्का बहुत ही टेस्टी चटपटा नाश्ता बनि कऽ तैयार अइ। तऽ अहूँ सब एहि रेसिपीके एक बेर बना कऽ जरूर देखब आओर हमरा कमेंट कऽ कऽ बतायब कि ई रेसिपी अहाँ सबके केहन लागल।